अरे मोर पिया भेलै ठकहरा बारे, खाली ठकते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरा बारे, खाली ठकते रहै छै। कहलकै कि तोरा माधा बनी हम घुमेबौ, दरभंगा के हम लस्सी पिएबौ। जेब में नहीं छै का फूटल कौरी हे, खाली ठकते रहै छै। मोर पिया भेलै ठकहरा हे, खाली ठकते रहै छै। भौजी ये मोर ये पिया भौजी की बाप कहै रे, छियै? जुलुम भऽ गेलै। आँय? जुलुम भऽ गेलै ये। जुलुम भऽ गेलै? हाँ। ये कहाँ आगि लागि गेलै? ये कहाँ ये आगि नहि लगलै हन ये। तऽ की भेलै? भैया के देखलहुँ हन। हाँ। जे भौजी जे छथि, ललमुनिया भौजी। ललमुनिया भौजी की भेल ओकरा घर में? आँय? ललमुनिया भौजी के घर में नहि भेलै बात, तऽ पहिले सुनू हमर। तऽ की भेलै? भैंसी ललमुनिया के खुलि गेलै? नहि यौ। तऽ तऽ की? बात नहि सुने एको रत्ती। बात ई भेलै कि भैया के देखलहुँ हन ललमुनिया भौजी के संगे हे एना कऽ कऽ एना कऽ बैसल या गुलछल्ला उड़ा रहल या बैस कऽ ओहिठुम। दैया गे दैया। हाँ, भरि भरि पाँच के आ ये हमर मनसा? हाँ भैया। देखियौ तऽ आँय? लाल भैया। ई हमरा मनसा के ई एक एहन चाल ढाल जे दोसरा मौगी के भरि पाँच के पदिया के कहाँ पर देखलियै? कहाँ पर? घर के पिछुआइत में। घर के पिछुआइत में? हाँ। बाप रे बाप। हमरा देखलक तऽ हमरा कहलक भौजी के नहि कहिए, बुझलिए? लेकिन हम तैयो भागि कऽ चलि एलहुँ नुका कऽ कहै लेल अहाँके। सैया हो या भोगिया हो, तोरा खातिर की की नहीं केलिया, कोना कोना सुख ना देलिया हो, सैया हो या भोगिया। माय गे, ये हमरा में की छलै रे बाप जे हमरा छोड़ के ललमुनिया मोगी के पीछे पड़ल रे ये बाप? भौजी, एतऽ बैस के अहाँ गाने गेबै, गीते गेबै? केना छलै, केना छलै पकड़ने से कहू हमरा। एना एना कऽ पजियाबै छलै, एना कऽ पकड़ै देखियौ तऽ छलै। देखियौ तऽ। हाँ। आँय, ई तऽ श्याम बाबू पक श्याम बाबू के पकड़ा पजियाबै है आ बाबू जे श्याम के पजियाबै है। आई हमरा छोड़ के मनसा दोसरा संगे, ओकरा तऽ यातुल बिता देबै हम आ भोगिया के। आँय, चलू तऽ, चलू तऽ। आब देखाबै छी, आउ चलू ने। बाप रे बाप। आँय? जल्दी आउ, हम जल्दी दिन आउ, राति देखियौ। पूजा पाठ करै छी जे